हैया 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 अकेले पूरा बैसल छै देखियौ। एकरा कहबै भैया स्लो कर दो, भैया स्लो कर दो भैया। हंसै छै, हंसि रहल छलै। भैया गान पट रही है। भैया गान पट रही है, भैया स्लो कर दो भैया। के ना भाई, ई तऽ पोस्ट हेबे करतै, सुतै नहि। की हाल चाल अहाँ सबके? आइ जा रहल छी सिमरीके मेला घुमै लए। एतऽ इंद्र पूजा बहुत मतलब धूमधामसँ मनायल जाइ छै, लेकिन एहि बेर ओतेक देख नहि रहल छी, लेकिन छै मेला। जाइ छी, देखै छी की सब मेलामे छै। कनि मनि झूला झूलैके मोन हेतै तऽ ओहो झूलबै। चलू देखै छी। साथमे दू गोटा भाइ सङ्गे जा रहल छी, तऽ देखियौ देखियौ, एतऽसँ भीड़ भाड़ अहाँ सबके देखाई दैत हैत। आइ बुझाय 23 तारीखके छै भसान। आइ आओर काल्हि, आओर आइ आओर काल्हि मेला छै। तऽ चलू आब सीधा मेलामे। देखियौ, भीड़ भाड़ शुरू भऽ गेल छै। देखै छियै ने कते भीड़ छै? ई मेलाके लास्ट छै, ताहि दुआरे भीड़ छै। मेला जोरगर छै। पहिले बेर एलियै हम एते दिन, 10 दिनमे पहिल बेर जा रहल छै मेला। देखिए, जिम के नीचे में भी होइ छै ई सब मेला लागै छै। देखै छियै, ई सब मेला के रौनक छै। देखियौ, एहिठाम कलश तलश सब छै। देखै छियै, एकदम लिअ, दर्शन करू। देखै छियै सजावट, सजावट बहुत नीक छै। जे पूजा होइ छै, सजावट एकदम फर्स्ट क्लास होइ छै। सजावटमे कोनो दिक्कत नहि। की पाइ चढ़ेबै? पाइ चढ़े, चढ़ाउ ने। है। देखै छियै, मिठाइमे प्रसादमे जिलेबी राखल छै। प्रसाद लिअ कनि। प्रसादी नहीं खाए वाला लोग। प्रसादी किया दाढ़ीमे लटकि गेल छै ने? दाढ़ीमे नहि लटकल है। पूछू, पूछू, हमरा लटकि गेल छै? हमरा नहि लागल छै। चलो। हम्म कैसा? चल हमरा संगे घूमै ला तो मम्मी सबके जा दियौ। आयल छथिन पप्पा घूमे छी, अहाँ चलू ने हमरा संगे। अहाँ अपन जाउ, अहाँ श्रवण महालमे रहू, हम तऽ जाइ छी हमर भाय भैयारीमे। लेके आप हमारे पूरा ध्यान रखिएगा। चलो। बोल रे। प्रणाम पाती भऽ गेलै, आब चलू। आब मेला दोकान देखियौ। सबसे पाछा बैठा। नाव, नाव झूला पर पीछा के जे बोनट होइ छै ने, ओहि पर लटकै छलै ठाढ़ भऽ कऽ। हाँ हाँ, चलू ना, कहीं देखे छी, चलू। कितना फेंकते हैं? झूला पे। चलू, फेंक कऽ हम देखा देब। झूला पे जेबै ने? जाइ छियै झूलै लए। बहुत दिन भऽ गेल, 3-4 साल भऽ गेल झूला झूला पर झूला। पिछला साल एकटा पर झूलल रही, धिया पुता वाला पर। जाहिमे डर होइ छै ओहि पर झूलऽमे मोन लागै छै। देखियौ ई झूला छै, ब्रेक डांस छै, बड़का झूला हुआ छै। हाँ है, ओहि पर नहि झूल। नहीं नहीं झूला रे। मिक्की माउस, मिक्की। अरे देखियौ 1 घंटा से जिम छोड़ के है, देखियौ जिम में कल के कनी के मनी वर्कआउट आ ई देखियौ लेग डे छै, की खा रहल चूसना चूस रहल है, सब एहिठाम आयल छै। चलो विकास भैया, विकास भैया कहाँ? विकास मिकी माउस पर छै। चलो तो ए तो हमरे लग में रहिए, हमरा हमारा मन नहीं चल जाए। और मिकी माउस लग में चलै छी। मेला जोरगर लागल छै। पिछला बेर एते नहि रहै, पिछला बेर एहि दुआरे एते नहि रहै कियाकि पानि पड़ि गेल रहै, एहि बेर पानि नहि पड़ल छै, पिछला बेर घाटा सहल हैत सब। कहाँ छै विकास? के टारगेट इएह छै, सीधा एहि पर जाके छै। चल लड़ू। देखियौ चलू आब भौजी। विकास कहाँ? विकास देखियौ क्या रुपये टिकट देलक यौ? 50 रुपये टिकट छै। पिछला बेर हमसब 40 रुपये झूलने रहियै, पिछला 40 रहै, आब 50 भऽ गेलै। यार झुलाबै कते काल छै? 5 मिनट नहि। देखै छियै बड़का राम झूला छै, केओ केओ राम झूला कहै छै, केओ केओ टावर झूला कहै छै, आओर केओ केओ आकाश तारा कहै छै, बहुत बहुत नाम छै एकर। चल चल ऊपर चल, चल ऊपर। 4 गोटा छियै ने, डिब्बा संतुलन में रहतै। चलू ऊपर। हाँ जेबै ने। हाँ 3टा टिकट छै, लेलियै पहिले से लगा रखने छियै। सागर हैया आबि रहल छै। चलू एकर टिकट छै, पुछियौ तऽ। नहि नहि लेते कथी लेते यौ, एहि के तऽ खोलू ने। चलू भैया भऽ गेलै सब टिकट कटा। हाँ चलू ठीक छै, आबै छी भैया ऊपर से। 5 आदमी एकटा है टिकट है, धिया पुता के टिकट नहीं होइ छै पहिले तऽ बड़का सब भैया 3टा ले, बड़का सब ले। हाँ लइयम 4 गो टिकट। हाँ 4 गो टिकट लिअ। चलो ऊपर। एहिमे जे मोट सोट आदमी आबि जाय तऽ बीचे में अटकि जेतै ने। अहाँ जे कनि आओर मोटायल रहितियै तऽ की होइतै? देखियौ पहिले लाइन में लागल छियै और चलि रहल छै। अगला खेप में, अगला खेप में अपना सब छी, अगला खेप में। देखियौ हैया नाव छै, एहिके बाद जेबै नाव पर। नाव में देखै छियै छोड़ा सब ठाढ़ भऽ कऽ झूलैया ने पीछा में, तेनाहिये ठाढ़ भऽ कऽ हमहूँ झूलै छलियै, लेकिन आब आदत छूटि गेल। डर नहि लागैया, आब आदत छूटि गेलै। 4-5 साल भऽ गेल हमरा नाव पर झूलला। एहि पर तऽ झूलि लै छी हरेक साल, लेकिन ओहि पर झूलैमे 5 साल। पसीना पसीना भऽ गेल छी, आब सब चलि रहल छी। आब डिब्बा खाली भेलै, एहिमे 4 गोटा बैसबै, 5 गोटा बैसू। हम अहाँ ओहि कात बैसू, हमरा एहि कात बैसू। एकटा बच्चा छै एहि पर, कोनो दिक्कत नहि। बच्चा छै एहि पर, बच्चा के रह दियौ, एहि पर रह दियौ। बालक छै एगो। अरे बैलेंस सबटा बनि जेतै। 50 ग्राम के तऽ छै, 250 ग्राम की। 50 टका में उलट जाएगा। अरे नहीं उल्टतै यार, ओहि पर एकटा मेंटेन भैया भैया ओहि पर जा रहल है, ओहि पर भऽ गेलै ने। ए अहाँ तऽ लड़की वाला में झूले लए गेल रही ना मम्मी? हाँ तऽ अहूँ झूललहुँ ने ओहिमे? की आँखि बंद कऽ लिअ अहाँ खाली। अरे जबरदस्त लागि रहल छै देखियौ। हाँ कते ऊँच छै। सागर मजा मजा एतै, मजा आबै छै, मजा आबै छै, कोनो टेंशन के डर नहि छै। देखियौ हुआ आया आया भैया, भैया सब आइसक्रीम खा रहल, भैया सब आइसक्रीम खा रहल। गंगा सागर पर बड़का। हाँ देखियौ भैया, भैया सब हुआ हुआ आइसक्रीम खा रहल छै, आइसक्रीम। देखै छियै हैया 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 हैया। 80 रुपये छै अथी के, एहि के। इतना हाइट छै ने सूरज की होइया? अरे अरे डरा के डराओ ने सूरज, अरे डरा के नहीं सूरज, डरा के नहीं, डरा के नहीं। अरे कोनो दिक्कत नहीं छै, हाथ पकड़ लिया ने, पकड़ लिया, पकड़ लिया, कोनो दिक्कत नहीं छै। जिनका जिनका डर होइया ओहि पर नहि जुड़त, जेना लागै छै जे फेका गेलियै बाहर। ताहि दुआरे हमरा सबके आदत भऽ गेलै एहिठाम रहल खेल भऽ गेल छै, एहि सब चीज थेथर भऽ गेल छै, थेथर झूलै झूलैत एते झूलने छियै, ओहो खाली फ्री के। कियाकि रैकामे जे झूला लागै छलैया ओ अपने जमीन पर झूला लागै छलैया गणेश पूजामे, ताहि पर तते बेर झूलने छियै, तते बेर झूलने छियै जे आदत भऽ गेल छै पूरा डाउन। अरे महादेव, ओहि पर पीछा में ठाढ़ रहै छियै, हमरा नहि डर तर लागे नाव वाला। डर नहि, साफे कतहु नहि डर नहि, अपने डर होइ छै, डर बिल्कुल नहि होइ छै। आब छियै ने। एहि पर मुँह के काज नहि छै, नीचा मे सब के साला ओहि पर मजा आयत भैया, ओहि पर नाव वाला पर मजा आयत। एहि पर, एहि के बाद नाव पर चलबै, एहि के बाद नाव पर चलबै। अहूँ सब झूलने हैब, धाँइ धाँइ कमेंट करबै झूलने के सब चीज, किनका किनका डर होइया। एहि के बाद चलब उ ठीक छै घूमै लए। हैया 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 अकेले पूरा बैसल छै। एकरा कहबै भैया स्लो कर दो, भैया स्लो कर दो भैया। हंसै छै, हंसि रहल छलै भैया, गान पटरी भैया गान पटरी है भैया, स्लो कर दो भैया। किए ना ई तऽ पोस्ट हेबे करतै, सुते नहि। भैया किए ना आदमी देखै छियै हमर पूरा, देखियौ सब हँसि रहल छै यार। झूला झूले में बिल्कुल मन नहीं लागै छै, एकदम स्पीड नहीं छै, एकदम स्पीड नहीं, बिल्कुल स्पीड नहीं। देखियौ बीच में जाकर हमरा सबके ऊपर में जाकर ठाढ़ कऽ देलकै, देखलियै ऊपर में लटकि गेलै। भऽ गेलै 50 रुपया में 5 मिनट, देख लेलियै। एकदम बीच में छियै हमसब, देखाबै छी देखियौ। हाँ ठाढ़ भऽ जाउ, उड़ियौ ना, उड़ियौ ना, पापा के परी सब जकाँ छलांग मारियौ एक बेर। मनीष भैया के भेजै छी। मैं चली, मैं चली। एकदम सबसे ऊपर में आबिकऽ ठाढ़ कऽ देने छै, देखै छियै, देखियौ मिडिल पॉइंट छै हैया। एहिठाम से देखियौ, हाँ हाँ व्यू छै पूरा मिला के। अच्छा ओहि साइड में सेहो लागल छै, ओम्हर देखियौ, ई सब देखियौ ने, ओ सब पूरा मेले छै, हाई स्कूल फील्ड छै, पूरा भरल छै एकदम खचाखच। की भेलै? हाँ नाव पर देखियौ कते नीचा छियै हम सबसँ ऊपर। पूरा बैठल छै ओहि पर। हाँ? अहू पर बैठ लिअ तऽ पूरा उतरि गेल। कंट्रोल कंट्रोल के उतरि गेलै ने, कोनो बात। हैया छी सागर, देखियौ ओहि दिना चढ़लियै एहि दिना आब उतरि रहल छियै, बिल्कुल मजा नहि एलै। फालतू के 50 रुपया इएह होइ छै, झूलै कालमे 50 रुपया के टिकट तऽ कटा लै छै जोश जोशमे, आ झूलाके बाद होइ छै धूप बेकारे कटेलहुँ। वाला झूला पर झूललाके बाद आब जा रहल छी नाव पर झूलै लए, आ नाव पर सब गोटा बैसबै, ठीक छै? नाव पर झूलि कऽ चलू। देखियौ 7टा टिकट कटेलियै, जाहिमे 3टा बच्चा फ्री छै, ई तीनू। हाँ इहो फ्रीमे आबै छी, अहाँ एखन धिया पुता छी पूरा एकदम बटुक छी, बटुक, ठीक छै? देखियौ 7टा टिकट एकर कटेलै, और आब चलू ओहि दने, चलो भैया आराम से, आराम से, जोश जोश में सूरज गजब हाल छै यार। 7 गोटा छियै, ठीक छै? आ 3टा बच्चा छै। आब जाओ। ई छै नाव, जगहे नहि छै, जगह नहीं, रुक जाओ। हाय हैया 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 यार, कहाँ? अभी उतरिए, हम लोग साथे में झूलेंगे, अभी उतरिए। ओहो ठीक है ठीक है, झूला झूला झूला। गेलै, टुटू एलै कतऽ ओतऽ वएह ट्रिगर छै। ओतऽ देखै छियै ट्रिगर दबाव वाला, देखियौ की चलतै, चक्का नचलै, नीचा चक्का लागल छै, नीचा देखियौ, नीचा कनिटा चक्का लागल, नीचा देखै छियै चक्का लागल छै। और अरे उसका माथा घूम रहा है। माथा टकरा, कूद जाइए, कूद जाइए उस पर से, कूद जाइए साला, कूद जाइए, कूद जाइए। जोर से जोर। एकर सबके हवा हवा टाइट भऽ गेल छै पूरा। देखियौ ई लड़का के पहिले से डर सा था, डरे ड्रम झूला पर नहीं गेलै। बुआ कनी एम्हर तकियौ तऽ, बुआ बुआ कनी कैमरा, कनी कैमरा। तऽ हम सब एते गोटा छियै, ई आ एम्हर भैया भाभी सब छथिन और एम्हर ई सब गोटा पूरा छियै। और टारगेट छै नाव, आ नाव पर ठाढ़ भऽ कऽ झूलबै। पुराना दिन के एक बार याद करबै फेर से। खाली एहि के बाद हमारे सबके बात छै। आइए हम लोग के साथ आइए आप एक बार फिर से, एक बार फिर से हम लोग के साथ। सब खाली बांध दो दोस्तों। कात में चलो, कात में, कात में। पैसा ले लिया यार, निकल भाई, ओए भाई। आइए ना, आइए ना। यो हटबो नहीं करबे। अब अभी अभी एमे टिकट कते कटा आदमी लीजिए के ना। हैत? भैया। अरे पाई दऽ देबै यार, पाई दऽ देबै ओकरा। पाई आउ ना ऊपर, पाई दऽ देबै, पाई दऽ देबै ऊपर, पाई दऽ देबै ऊपर। अरे राजू यार, ओतऽ आ ना यार। देखियौ झूला शुरू भऽ गेल छै। देखियौ। ओए, की हालत ठीक छै ना? भैया मेरी गांड फट रही है भैया। झूला स्टार्ट भऽ गेल छै, आ बैसल केना छी से देखियौ। बड़का पर बैसल छी। ठीक छै? भैया, पुनीत सुपरस्टार। आराम से, आराम से, आराम से। हाँ? राजू की पूरा हाइट कहाँ लऽ जाइ छै? उलटि जेतै, बचि गेलै। आँय? नहीं नहीं ठीक छै, ठीक छै, बैसू बैसू। अरे मोबाइल हाथ सँ छूटि जेतै, बैलेंस नहीं छै यार। आराम से, ए आगू मुँहे सीधा। आराम से पैर वैर स्लिप कर जाए। पैर वैर स्लिप नहीं करे के छै। ओना की भऽ गेलै? ए की देखियौ ओ लड़का सामने जे बैसल छै ने, ओ एकर मतलब मालिक छै झूला के। खाली ओ बैलेंस बनाबै छै आ बिना हाथ छोड़ के बैसल। देख रहल छियै? भैया, पाँव में फंसे ने छै, पाँव में। हाँ, पाँव में फंसे ने छै। ये जो बच्चा है ना वो दोनों, वो कम से कम 4 अच्छा कंटिन्यू। अरे उल्टी वाले, उल्टी वाले, उल्टी ककरा वाले, उल्टी। भैया, भैया आओ ना भैया। भैया का, भैया का बजा। साथ में झूलते हैं भैया। बढ़िया। देखियो कनिक के काल रुका का। Thank you भैया, एक नंबर छै, नहि छै किछो। अरे उनको भऽ गेलै इहो झूला खत्म। आब नीचा उतर के आब देखै छियै दोसर झूलाके कोनो व्यवस्था ओनाहियो। आब झूला सब झूलै वाला नहि छै, एकटा इएह टा छलैया, कनि ढंग के लागै छै एहिपर। बैलून गिन गाना गिन। देखियौ पूरा बाजार छै। देखै छियै रंग बिरंग के छै पूरा एहिठाम। देखियौ ई आँय एम्हर जे धिया पुता खिलौना वाला, एम्हर अपना सब किछो करबे नहि करबै। हँ, लऽ लै छी एकटा इएह सब हेलीकॉप्टर, कनि काज देत। हँ, देखियौ एतऽ लास्ट छै। देखियौ आब एतऽसँ पूरा खाय पियैके व्यवस्था भऽ गेल छै। देखियौ ओते दूर पूरा मेला देखलियै, कनिके दूर आगाँ आबि कऽ पूरा खेनाइ पिनाइके छै आओर कनिके दूर तक छै। बेसी खाय पियैके नहि रहै छै, लेकिन एतबेमे ततेक छै जे अकछ भऽ जायब अगर नीक जगह खाइ पियै जायब तऽ। मेला तेला घुमि कऽ झूलो झूलि लेलियै। आब झूला झूलाके बाद जाइ छी किछु, आब भूख लागि गेलै, किछु खाओ पी लै छी। मेला ठेलाके चीज नीक लागै छै, कहियो कहियो चटपटा सेहो हेबाक चाही। ओना रेगुलर भइए जाइ छै, लेकिन चटपटा नीक जगह हेबाक चाही। मेला ठेलाके स्वाद अलग होइ छै, ताहि दुआरे। तऽ चलू, देखियौ ई फलूदाके चक्करमे ठीक छै 3 बेर हमसब अप डाउन कऽ चुकलियै। आब लास्टमे फेरो ओहि काउंटर पर, एकर दोसर काउंटर पर गेलियै तऽ कहै छै हमरे काउंटर है, फलूदा एहिठाम छै राखल। भैया फलूदा अपन चाउमीन। देखियौ फलूदा छै, कनिक पेटमे जेतै तऽ एकदम शीतल शीतल लगतै, कियाकि पूरा बॉडी गरमा गेल छै, देखै छियै ने, ताहि दुआरे कनि मलाई मारि कऽ देबै एकदम, बुझलियै? मलाई मारि कहाँ गेलै ई सब, कहाँ गेलै राघव? ई वाला बनबै छै, ई वाला बनबै छै तऽ रेडीमेड आबै छै। पहिले बनबो करै छै, कोनो फैक्ट्री होइ छै ई बनबैके, ठीक छै? ई सब रेडीमेड किनै छथिन। देखै छियै आब ओहिमे क्रीम पड़लै। मेला में ही है, मतलब पहले तुम मुझे बोले कि जा। देखै छियै पहिले सेवइ पड़लै तरमे, पता नहि ओ छलैया सेवइ या चाउमिन ताउमिन जकाँ दै छै, पता नहि कथीके बनै छै। ओ पड़लै, तकर बाद मलाई पड़लै, तकर बाद फेर ऊपरसँ मलाई, फेर चेरी, फेर ऊपरसँ देखै छियै जे सब दऽ रहल छै सब। देखियौ ओहि एते आइटम पड़ै छै, सामने पड़ल छै, इएह छै। ई कथी छै यौ? आँय, चॉकलेटी? हमरा भेल जे मोबिल पर छै, मोबिल जकाँ लगै छै। लिअ, आओर सब छै। विकास आबि गेलै हाथमे। बटिया टाइप के नहि दै छियै, ई तऽ गिलास मे धऽ देलियै। घरसँ बात हेबाक चाही अहाँके, बुझलियै ने? देखियौ खाली क्रीम छै। तखन कहि दियै ने कि 40 रुपया। देखै छियै खा कऽ केहन लागै छै। अहाँ कहि देली कि हँ, मेवाड़ के 40 रुपया। पहिले पीबो, पीबो छै, पी पहिले पीबो। ओहि दोकान पर गेलो रहे तहन कहलक कहली रहे। ओहि दोकानमे गेलहुँ तऽ कहलहुँ ने हम मेवाड़ अपने बना के लेलहुँ। ये मतलब इससे भी अच्छा कल बना के देंगे, क्योंकि एक नहीं होता है, अभी दुकान ओपन नहीं हुआ है। इसमें 3-4 और मटेरियल जो है, बड़ा वाला जो चेरी जेरी होता है, काला वाला जो फलूदा का वो होता है, सब कुछ पड़ेगा इसमें। पीने में नहीं मोटा रहेगा, जैसे लगता है कि हाँ आपकी है खोआ हुआ। कलाकंद डालेंगे कल इसमें ना, इसे कलाकंद खोआ नहीं डाले अभी। खोआ नहीं डाला है। नहीं, कल बोले ना खोआ डालेगा तो अच्छा, बहुत अच्छा लगेगा। अहूँ सबके खायके मोन होइए, मेला जाउ आ खरीद कऽ खाउ। ठीक छै, भऽ गेलै अजुका मेला सिमरीके हेतै खतम। ठीक छै, आब काल्हि खन मधुबनीके प्लानिंग छै। देखै छियै मधुबनीमे केहन की ओतौ झूला लागल छै। एतऽ तऽ एकदम बेकार लागल। ठीक छै, एतऽके राम झूला एकदम बेकार लागल। पाइ लै छै लेकिन झूलबै कनिके छै, आ नाव पर कनि बेसी देर झूलेलक। बाँकी तऽ आब काल्हिवला ब्लॉगमे भेँट करै छी। फिलहाल एन्जॉय करू।